के एको रति मन नहीं करे हमरा। जारो है हमरा, हे भगवान। और वही गाछमे रहू ने, हम अबै छी। हँ, लू, वही गाछमे रहब। दोस्त कनिका राखू तऽ। ई गाछमे, सुनसान गाछमे एना सुतल जाइ छी देख। ई के एना है सुतल गाछमे? ई तऽ पोठिया भैया के घरवाली है। भौजी, ए भौजी, ए उठू तऽ, बैठू तऽ। बौआ। हँ। भौजी, कथी भेल? कैला छी एना सुतल है? यौ क्रिस, अतऽ हम सुतल नहि छी, अतऽ तऽ हम बेहोश भऽ के गिर पड़ल छली। होश छलियै? कथी भेल से? यौ बौआ, देखियौ ने, कते जोर मन खराब है हमरा। एको रत्ती चले के होश नहीं हमरा पास। कथी भेल से? यौ बौआ, बड़ जोर मन खराब है हमरा, कमजोरी से खसि पड़ली हम। आइए भौजी, जब एहन मन खराब है तऽ घर में रहिती, केला चौरी में अइली है? यौ, हम नहीं करबै तऽ के करतै? फेरू हमरे ने करऽ पड़तै, केहनो करबै तऽ। तऽ भौजी, घर में कोनो दोसर आदमी नहीं है से अहाँ अबै छी घास भूसा करऽ के लागी? यौ, हमरा नसीब में कहाँ है अब ओहन सुख करे के कि घर में बैठ के हम रहू। भौजी, अहाँके तऽ पोठिया भैया अते मानदान कऽ रहल छल आ हमरा ई हालत देखै छी अहाँके तऽ कुछो समझमे नहि अबैया। कोनो बात है कि? कहू ने। छोड़ू ई बात सब अब। तऽ चलू ने घरे आब। यौ बौआ, हमरा चले के अब होश नहीं है ओते दूर। अच्छा, कोनो बात नहीं भौजी, हम छोड़ि दै छी घर से, चलू। ए चौरीमे आबि कऽ रंगरसिया मनाबै छी, ओहोमे ताहिमे नंगरीके बेटा संग। तू रुक, इहे मौका छै। आब तू चल, कतऽ जाइ छै? तोरा खाइ छियै तऽ बड निमन लगैया हमरा। आब नहि खाउ ने, धऽ रखै छौ, सठि जेबही तू। चल। अरे बा, बड़का जुलुम भऽ गेलै। धोछिया नाक कान कटा के धऽ देतै। तोरा काम पर कुर्सी में बैठा के खियाबो की? बाबू, कोन कोड़ी बम ना धक्का देलकै गो रे पगल बाप। होने दे। हेलो, कोन फुट्टा हमरा गिरा के खिखिर जकाँ हंसै छले आ ओहिने मरल आ पजरल रह कोन फुट्टा। ई की भेलै? हम केला ऐसे सुतल बच्चा सनका जकाँ छी? हमरा हाथमे ई सब कथी है? हैं? हम तऽ छलियै नेंगरी काकीके अगनामे। नेंगरी काकी और बिजली जे प्लान बनबै छलियै पठियाके, ओ हम सुनने रहियै। हम तऽ जेल पठबै लए ओकरा सबके छलियै, लेकिन एहि हालतमे हम एहिजा छियै केना? हमरा लोलकै के होइए? पहिले हमरा घर जा दे। बाप रे बाप, पूरा लड़ा गेल। बाप रे बाप, ई रस्तो पर के घर सब न एते गंदा होइत रहे छै। नियत कनिए देर पर बाहर पड़े है। आय देखी, हमर तऽ ध्याने उतरि गेल छलै ई छौड़ा पर से। ई क्रिस गेली से गेले रह गेली। हमरा कहल के अबै छी वन दिशा से घूम के, कहाँ अलै? छोड़, अपने अयती। आब ओकरा हम कतऽ जाउ खोजे ला? My, भाभी के बड़ तबियत खराब है, ताहि दुआरे अपना घरे लऽ एली है। अरे कथी भेलै ये कनिया के? कनिया कथी भेल रहलो तोरा? ये चाची, हमरा बड़ बड़ जोर मन खराब हबे आ तब वो चौरी हमरा पठौल बड़की दियादनी हमर। आइ हे कनिया, देखिए तो केहन निशंक सब है। मन खराब छलो तब चौरी में पठा देलको तोरा। कनिको दया धर्म नहीं ओकरा सबके मन में। एतनी नहीं चाची, मारबो बहुते करैया, घर में बहुत दशा हमरा करे हम चाची, खाए पर आफत कर देने हमरा। हे कनिया, तोरा जे एते दशा करियो त की पठिया कुछो न कहै छै केकरो? वो कहाँ कुछो कहे चाची, उनडले हमरे बात कह दे, जे जे ओकर भौजी कहे छोटकी कहे से से करे वो। नहीं कानक कनिया, अब कानो के कोनो फायदा नहीं छो तोरा। हम सब बुझी छी कि ई छोटकी तोरा घर वाला के अपना दिसन साइड ले ले हो। करू अब तो हमरा कोनो रास्ता नहीं सुझाए है, कथी करू हम? चुपा न कनिया, सब ठीक भ जेतै। ऊपर वाला सब देखै छै, सबके इंसाफ होतै। गे my, भाभी के बड़ बुखार है, अपना घर में जो गोटी खिया दे ना बुखार उतर जेतै। ठीक है, खिया दै छियै। अरे बौआ, तू जे कनिया के अपना घरे ल एली है, पोठिया जे जानतै तऽ ओहू लागी कनिया के मारे बात कहनी कहतै। गे भाभी नहीं चल सकै छली ताहि दुआरे अपना घरे लऽ एली है, बुखार उतर जेतै तऽ चलि जेती अपने। अच्छा ठीक है, चल कनिया घर में। नहीं कानन, टेंशन उनसन नहीं लाना, तोरा साथ भगवान अभी खेल खेल रहल, एक दिन में सब ठीक हो जाए। चल मर जाए जो खिया दे दवाई। पठिया, पठिया बौआ, तोरे कोढ़ी बाकी जान गेली। देखै छी हे मौगी के हमरे भरोसे छोड़ देने, हम करबे तबे होते, उ नहीं करते, खाली भरि दिन बैठ के खाइते। आइ देखी ना घरे जाइते तब ओ काम देखबै छी। ये पठिया, ये पठिया, जुलुम भऽ गेल। ये भौजी कत्ती जुलुम भऽ गेलै, आ कैला एते हकमी छी? ये पठिया, ये पठिया, नाक कान कटा के धऽ देलक, सब इज्जत प्रतिष्ठा माटि में मिला के धऽ देलक। ये भौजी कैला एते हमरा गोल गोल घुमबी छी, के इज्जत डुमा देलकै कहू ना? ए बौआ, अहीं के जेठकी बझिनिया अपना सब घर में रहै छियै आ उ चौरी में जाके रंगरसिया मनबैया। ये भौजी जे नहीं से नहीं बाजू, के कहलक एहन बात अहाँ के? ये बौआ, अहाँ के हमरा पर विश्वास नहीं य, हम झूठ बजब अहाँ से? ये भौजी केकरा साथ चले कहबै तब ने हमहूँ बुझबै, अहाँ पर तऽ विश्वास है हमरा। ये बौआ, उ नेंगरी के बेटा नहीं है छोटका क्रिस, तऽ आबै छलियै हम चौरी से तऽ देखली दुनू के हाथ में हाथ जोड़ के आबै छलै ग। देखियो भौजी, बात से झूठ निकलल नहीं तो हमरा से बुरा अहाँ के कोई नहीं होत। ये बौआ, बात कथी झूठ रहते, अभी ते दूध के दूध या पानि के पानि हम बेरा दै छी। देखू हम वीडियो केने छियै। कहाँ देखू? या देखू, देखियो अहीं के घर वाली छी, दोसर कोई नहीं। अहाँ के हमरा बात पर विश्वास नहीं होइ छल, आब देख लियो अच्छा से। केना आब हमरा बात पर विश्वास भेल कि नहीं भेल? ये भौजी, हम तो कहियो नहीं सोचने छलिए कि ई एहन आदमी निकलते। अहाँ के तो हम पहले कहने छली उ चरित्रहीन महिला य, त अहाँ विश्वास न करै छलिए। भौजी, उ हमरा साथ गद्दारी केलकै ने, ओकरा देखियो आब हम की करै छियै। बौआ, ओते हपलेस नहीं हुओ, दिमाग से काम लिअ, बुझलिए? चिंता नहीं करू। भौजी, ई त इज्जत वाला बात है, ई बात ने अहाँ केकरो नहीं कहब, हम अहाँ के गोर लगै छी। ये पठिया पागल छी, अपने घर के बात दोसर के केना के कहबै? चलू ई काम बादो में कऽ लेब अहाँ, चलू। होते नहीं कहबै आइ होते बुआ, चलू ना। बाप रे बाप, अब गोटी खेलिए तऽ मन हल्का लगे है, तऽ बुखार से तऽ देह हमर जरै छल। जतियै ना। धन्यवाद उ चाची के जे हमरा गोटी देलक। कनिया। हाँ भाईजी कहू ना, अहाँ हमरा कनिया कहै छियै ना? कैला कनिया, तू हमरा भाव हो तऽ हम तोरा कनिया नहीं कहि सकै छियै। भैया अहाँ तऽ पागल भऽ गेल छलियै ना, अचानक आइ कनिया कहै छियै, पहिले तऽ दीदी दीदी कहै छलियै हमरा। देख कनिया, हमरा कथी ने कथी भऽ गेल छलै, हम कतऽ जाइ छलियै, कतऽ की करै छलियै, कथी बजै छलियै, ओहि चीजके हमरा कोनो होश हवास नहि छल। लेकिन आब हम ठीक छी। भैया एगो बात, अहाँके अचानक की भऽ गेल छल? देखऽ कनिया, ई चीज केना भेलै केना नहि, ओहि चीजके हमरा कोनो जानकारी नहि, लेकिन एगो चीज हम पता लगा लेलियै कि पोठिया के ऊपर जे हमला करबौने रहै ओहि आदमी के हम पता लगा लेने छी। पता लागि गेलै? के रहै ओ भाईजी, कहू तऽ हमरा। ई घटना करवावे में कोई बाहरी आदमी नहीं, तोहर घर के आदमी, तोहर दियादनी बिजली, वह ई घटना करबौने है और तोरा घर के राय बाय करे के लेल पूरे प्लान फिक्स कर लेने। भैया ई बात हमहूँ जानै छियै कि ओकरे हाथ है कहि के, लेकिन हम अपना घर वाला के कहै छियै ई बात, एको रति हमरा बात पे विश्वास नहीं करे उ। कैला कन्या, उ तो तोरा कतेक नीक मानै छलक, भगवान से भी ज्यादा तोरा मान छल, लेकिन एकाएक तोरा बात पर विश्वास नहीं करे, आखिर एना केला भेल? पता नहीं भैया, कोन डेनियाही के नजर हमरा घर में लागि गेलै, उ हमर बोले के उ तो हमरा देखो ला नहीं चाहे है। कन्या, ई तो तू बड़ी दुखित वाला बात हमरा सुना रहल छै। जे आदमी एना नहीं कह सके है ओकरा दिया कहे एना करे, तो बड़ी आश्चर्य के बात लागि रहल है। हाँ भैया इहे बात सच है, ओहि दिन जे अहाँ के बात हम मान के नहीं कटने रहती तो आइ हमरा ई दिन नहीं देखो पड़ते। अच्छा ठीक है कन्या, तू चिंता नहीं कर, हमरा पोठिया मिले है तब हम ओकरा से बात करी। ठीक है भैया। ठीक है, अखन तू जा। आइ हम ओकरा बाप से नहीं भेंट करा देली ने कि हमरो नाम नहीं पतिया। ये बौआ शांत भ के रहू ना, अते पिताला से होत नहीं भौजी, हमरा देह में आई खून खोले है, आई सार के बेटी के हम कोदार से नहीं कटली ने तब देखी। हाँ अहिने गरमैल रह, ओइ बझनिया के जे तू पिटबही ना त हमर मन के सुकून मिलते। कोने करी है? ए, कत्ता गेल छले हा? चौरी गेल छले घास करे के लागे। गई निर्लज्जिया, जब तू घास लाबऽ गेल छली त घास कहाँ छिट्टा में? हमरा मन खराब छल, हमरा बुते घास नहीं भेल करल त हम नहीं लके एली। ए तोरा मन खराब छलो लागल, आगे कैला छूत बजी छी, कोन यारवा से गेल छले चौरी में भेंट करे के लागी? आय है हमरा पे झूठे फूसे के कलंक नहीं लगाओ। ये पोठिया, ए निर्लज्जिया के मुंह अहाँ कथी तकै छी? एकरा मुंह में करखा चूना लगाओ, आ घर से निकालो ओकरा, सती सावित्री बने है। ये दीदी, उ तो हब्बे है एक नंबर के नकटो, सबके घर में इज्जत प्रतिष्ठा के बात भ गेल। अहाँ सबके जते हमरा ऊपर आरोप लगावे के लगा लू, और यार कभी मौका है ना, ठीक है। के भला आदमी के जन्मल छे ना तो चुप्पे चापे घर से निकल, एहि घर में नहीं तोरा कोनो जगह न हो। आयो हमर गलती कथी है हमरा घर से आ निकाले छे? जो ना कोन मर्दावा से गेल छले भेंट करे के लागी चौरी में, ओकरे जोरे रहिए के नेगरी बुढ़िया के बेटा जोरे गेल छले ने भेंट करे लागी, जो बियाह हो कर लिए अइया ना घर में। जो हम भेंट करे नहीं गेल छलिए, हम घास पर गेल छलिए तो चक्कर आके मुते गिर पड़लिए। ए अब झूठ कला नहीं बजबे तू, सच्ची कहै छी हम। हाँ गए चकरा के गिरे है ना तो हाथ में हाथ धो के चले आए। ये कैला एकरा से मुंह हाथ थू केने छी, चाय तो पर क्यों ना गाल पर तब बुझते। नहीं यार निकाल ना घर में से, ए घर में तो लागी कोनो जगह न। ए जो जे तोर चढ़ाओ ने दोबारा हमरा नहीं देखै कहियो, बुझलिए? हमर कोनो गलती नहीं यौ। गलती ना झूठ अभी तक कते बजी छै यौ, हम सच्ची कहै छी, कनको तऽ हमरा पर विश्वास करू। गे तोरा पर हम विश्वास करू, तू तो विश्वास लायक आदमी ने नहीं छी। ये दीदी, अहूँ तऽ हमरा पे विश्वास करू, कनको तऽ राम करू हमरा पे, हमरा घर से नहीं निकालू ना। गए तोरा सनक चरित्रहीन महिला के घर में राखू, तोरा सनक आदमी के घर में कोनो जगह नहीं, निकाल चुपचाप जो। कथी भौजी ना जबी तो भौजी तोरा राख ले तो जब भाग ऐसे। ये बौआ, आप जो मनहूस है घर में घुर के आयत त टांग हाथ तोड़ देब आ तब पठा देब। भौजी आब उ जे घुम के अइली ना तो बाड़ी में ल जाके गाड़ देबे हम जिंदे। ये आ उ बात छोड़ो ना, पीत के ठंडा लू आ चलू घर में, चलू ना। आइ हमर मन का सपना पूरा भऽ गेलै। जे हम ओकरा कहने रहियै तोरा एहि घर से निकालि के रहबो, से हम निकालि देली। आइ हमर दिल के बहुत सुकून मिललै ग। ले माय तो हम जाइ छौ, आब बढ़िया से करेगी। बेटा ले जाइ छै, जो नीक से रहिए, नीक से पढ़िहे। हे my, हम ओए पढ़ी ला जाइ छियै, तू ओते टेंशन नहीं ले, पढ़बे करबे। अच्छा ले, मन लगा के पढ़िए, हम तो एतबे कहबो बेटा। आ ई ला पैसा ट्यूशन वाला के दऽ दियो, जे बचतो से अपने खाए पिए लागी राखि लिअ। सब पैसा हमरे दऽ देलियै कि तू अपनो ला रखलियै घर के खर्चा उर्चा ला? रे बेटा, तू हमर चिंता कैला करै छै? अइए तऽ केकरो से हम ऐचो पैसा लेके 4 दिन घर चला लेबो, लेकिन तोरा ओइ शहर में के देतौ दोसर गोरा? ले, अच्छा ले, तू केकरा ले जेबे मांग, एहिमे से ले 500 राखि ले। रे चारिटा पर जो दबाई ने के बौआ, तू अपन राख ने राखि काम ले ना, हम जाइ छी। अच्छा ले जो, बढ़िया से। तोरा से जीतब हम, जीत करे लगैत रहे छै। बढ़िया से जाइए। 4 दिन लागि आयल छलियै, कते निमन लगै छल घर में। अब की करबै, माया के जाल रखबै तऽ एकरा पढ़े में अथी हो जतै, आ पढ़तै ने तऽ केना होतै? नहीं बेटा है, कहियो तऽ अयबे करतै। सार आइ हम गिरिए पड़ती एहि के ई जमीन केना गिरे है यते ई केना भऽ गेल? बुझाइ भूकंप आयल है, चिकन से चला था। वाह वाह, मैं ओना काट दीती हम साल के। ए पटिया। आय। अरे तू दारू पीने छी, तोरा तो चलू के होश नहीं हौ। ए भैया, तू पागल छ, हम नहीं दारू पीने छी, तू पीने छ। रे पागल हम रहिए, आब हम पागल नहीं छियै। हमर मानसिक अवस्था एकदम ठीक भऽ गेल है। ठीक भऽ गेल तो हम कथी करियो तोरा? तू हमरा कैला कहै छ? अरे पोठिया। हाँ। तू तो अतेक शरीफ आदमी रही, फिर तू दारू कैला पिए लगल? आय हो, दारू पीबे नहीं, हमरा माथा पर बहुते टेंशन हो। अभी तू हमर रास्ता नहीं रोक, हमरा जाय दा। देखी पोठिया, तोरा ऊपर जे हमला करबो न रहो, ओहि आदमी के हम पता लगा लेलिए। तोरा पता हो कि तोरा ऊपर हमला के करबो न रहो? तोहर भौजी तोरा ऊपर हमला करबो ने छलौ। दे, अभी हम सब घर में कते बढ़िया हंसी खुशी से छिए, आय तो तू झगड़ा केना लगबी छ? आय हम नहीं बुझी छिए, तू तो एक नंबर के झगड़ा लगौना छ। हम तोरा लेल भलाई सोचे छियौ तऽ उनटे हमही भगली झगड़ लगौ ना। अच्छा एकटा बात बता, तू अपन जेठी कनिया के अते कैला दुख दै छी? किया ओकरा सताबि रहल छी एते? देखा भैया, वो पपिया भी के नाम हमरा ला नहीं ला, ओकरा हम घर से निकाल देलिए अपना जिंदगियों से। अब ओकर नाम लिए के कोशिश नहीं करी हमरा ला। अरे हाँ? पागल भऽ गेलियै? हाँ। तू ओकरा घर से निकाल देलियै? हाँ। ओकर गलती कथी है? की कसूर है ओकर जे तू ओकरा घर से निकाल देलियै? भैया, कसूर ओकर ई है कि उ दोसर संगे चक्कर चलबी छले, ओहि दुआरे ओकरा पीट के भगा देलियै हम। पछिया, तोरा जरूर कोनो गलत फहमी भेल हो, बुझलिही? उ कनिया गलत कदम कहियो उठाइए नहीं सके है। तोर मार दे, तू तो भरम में जी छा। उ हमर घर वाली है, ओकरा साथे की करबै नहीं करबै ने से हम बुझबै, तू नहीं बुझा, बुझला? जितने पूछे के रास्ता में चले तो बीच में हट। केहन है ई छोरा, एकर बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै सबटा। जैसे एकर भौजी ई चाल चलि रहल है, हम ओकरा कहि रहल छी नीक गप तऽ ओकरा खराब लगे है। खैर ठीक है, नशा में ने बाद में एकरा हम समझाबै। चाची, ये चाची, ये नहीं सुनै छियै, बहिर भऽ गेलियै। कथी लागी एते चिचियैले छै कनिया? कथी लागी चिचियाल छियै? अहाँ अपना बेटा के हटबै डटबै कि नहि डटबै? आइ हे, हमर बेटा तोरा की कह देलको से एते तमसायल छै? कथी नहीं कह देलकै से पूछू। अहाँ के बेटा हमरा घर के इज्जत पर हाथ डाललक। हे हे कनिया, मुंह होता जे है से है, नहीं बाजा। हमर बेटा पे एते बड़का दोष नहीं लगावा। दोष नहीं लगाओ तो कथी लगो? अहाँ के बेटा का हमर बजनिया का दुनू का चक्कर चले चक्कर। हे कनिया, केहन बात तू बाजी चा? ई बात तू हमरा आगो में बैस के कहबा त हम नहीं पतियब। हमर बेटा ओना करिए न सके, हमरा बेटा पर पूरे विश्वास हब। हाँ हाँ, अपना दही के कोई कहल के खट्टा छै। अहीं के बेटा के वजह से पठिया बजनिया के घर से निकाल देलकै। आब राखू पुतहुआ बना के घर में। ए, तू ओते नहीं बाजा फटर फटर। हम तोरा चिन्है छियै आ वहू कनिया के चिन्है छियै। ओइ में तोरे कोनो न कोनो चाइल होतो, हम से अच्छा तरह से जानै छियै। ये उ जे कु चाइल चलतै त ओकरा घर में राखि के आरती उतारतै, धोइ धोइ के चटतै। पोठिया के जे खिया पिया के अपना तरफ क लेले छ आ एगो निर्दोष के अबला के जे तू सब एते सतबी छ, एक ने एक दिन तोरा सबके एहि पाप के सजा भोगे पड़तो, एते याद रखिया। भगवान के घर में देर अंधेर नहीं है कनिया। आइ अपना बेटा पर पड़ल त हमरा दोषी समझै छियै? अहाँ कोन दूध के धुलल छियै चाची? हे, हमर बेटा हटले है, हमरा नहीं अपना बेटा पर विश्वास है। हम ई दुनिया के बात पर नहीं उड़ै छी। ई भाई भाई करे तू हमरा घरे अइला हमर दिमाग खाए। अपना बेटा के सैत लियो, हट लियो, न त बुरा हाल भ जाय छै, हम कहि देली। ए जा जा, हमर बेटा हटले, हम ओते ने कूदै छी। तू के अच्छा से हम नहीं जानी छी से कोन। अच्छा ठीक छै, इहे बात पर अहाँ रहू, देखू की करै छी। जा जा, होती से देख लेबै हम। कथी लोग के चलते अपना बेटा के मारू पीटू हटू डांटू? आय हमर बेटा नहीं हम वहां दिमाग खराब। बाबू बोलो जाओ तो अपन मुँह से जाओ। बाबू हमरा कते समझौने छलै कि बेटी छोड़ दे, काम सब नहीं कर कही के। तब हम बाबू के बात काट के अब कौन मुँह से जाइए बाबू ला? बाबू तो हमरा समझौने रहे। कते बेमान भऽ गेलै हमर घरवाला, हमरा पे एको रति विश्वास नहीं करे। कते सपना देखौने छलै हमरा, कते भरोसा दिलौने छलै हमरा, ओ इंसान बदल गेलै। आइ अपन जानो से ज्यादा माने वाला इंसान हमरा घर से बेघर कर देला। हे भगवान, केना जीव, कोन लाज से जीव अभी दुनिया में? हम तो एको दिन जिए के मन करे भगवान। नहीं, अब हमरा नहीं एक रति जिए के मन करे। अब हमरा पास कोनो रास्ता नहीं रह गेलै। हम केकरा लागी जीव? जकरा लागी जिए चली वे हमरा छोड़ देला, घर से निकाल देला। नहीं, अब हम नहीं जीवे। जाइ छियै नाल में पड़ जेबै कूद के। हे में कूद के मर जाइ छियै, ओहिमे हम मरबै, कोई हमर लाशो नहि पता कऽ पैतै। हे भगवान, हम तोरा पास आबै छियै। हमर अगर कोनो गलती रहता तऽ हमरा माफ करिह। भाभी, अहाँ ई की कर रहल छी? नहि बौआ, हमरा मारऽ दू, हम नहि जीबै। भाभी, अहाँ किला ई गलत काम कर रहल छी? तो और की करियो बौआ, हमरा पास कोनो रास्ता नहीं मरे के सिवा। मरे दे ना। भेल गा अहाँके कथी से एहन गलत कदम उठा रहल छी? बौआ, हमरा बिना सेती में हमरा ऊपर कलंक लगा बेघर कऽ देला। भौजी, अहाँ ऊपर केहन कलंक लगा देलक? पता नहीं बउआ के झूठ फूट के ओकरा कान भर देलके। अहाँ हमरा दिया गलत संबंध है कह के हमरा घर से निकाल देला। भौजी, अहाँके तऽ पता हबे नहीं कि नहीं अहाँ गलत छी आ नहीं हम गलत छी। दोसर के चलते कैला अहाँ अपन जान दै छी? बउआ, हमरा पास कोनो रास्ता नहीं है तो हम कतऽ जाउ कहू तऽ? भौजी, अहाँ चिंता नहीं करू, हम छी नहीं, चलू हमरा घरे अहाँ रहब। बउआ, एगो बात कहू तऽ, अहाँ बैग लऽ के कतऽ जाइ छियै? भौजी, हम तऽ शहर जाइ छली पढ़ऽ के लागी, लेकिन आब नहीं जेबै, चलू हमरा जोरे घरे। बउआ, एक तऽ अहाँ के लऽ के हमरा ऊपर आरोप लगल के और अहाँ जरे चलि जाब अहाँ के घरे, उ तऽ और गलत सोचि लेतै। भौजी, अहाँ बेसी नहीं सोचू आ चलू हमरा जोरे हमरा घरे। गई माय, आइ हम बड़ खुश छियौ। कैला गई बजनिया के घर से निकालि देलकै। आब बुझी माय, ई पूरा संपत्ति हमरा नाम चलि एतै। गई छोटकी, छोटकी हमरा मुट्ठी में है, हम जेना जेना ओकरा नचाबै छियै तेना तेना नाचै छै। गई ओकरा नहि हम बच्चा होबऽ देबै, नहि उ महारानी एहि खानदान में राज करतै। गई तू अते बात बुझ ले, पठिया के कहियो संतान के आँखि देखही न देबै, नहि संतान रहतै नहि संपत्ति ओकरा सबके होतै। माय, ई सपना जे हमर पूरा भऽ जेतौ ने तऽ पूरा टोला के भोज खिएबै। हाँ, तू अबियह। केना के निकालियो बझनिया के? गे माय, झूठे फूसे के आरोप में फंसा देलिए बझनिया के। पठिया के कहलिए ग कथी तोहर घर वाली तो दोसर छोरा मर्दाबा से बतियाए हो, फसल हो, उहे पीते निकालि देलकै गए। ले माय ले, हम राति में बतियेबो तोरा से, कोई सुनि लेतै तऽ बवाल मचि जेतै। ले रखै छु, काम धंधा बहुते पड़ल है। ले तऽ ले। बौआ, कैला बजैलिए तऽ कहू ने। काकी, हम अहाँके एहि दुआरे बोललियै, कोठिया जे कऽ रहल है अपना घरवाली के साथ, ई उ नीक काम कर रहल है? समाज में ई चीज नीक लागि रहल है? ये बौआ, हमरा तऽ की लगैया कोठिया अपना मन से कुछो न कर रहल है। ई जते खेला खेलैया ई सब ओकर भौजा या ओकर छोटकी कनिया के। काकी, अहाँ जे चीज कहि रहल छियै ओ चीज हमहूँ बुझि रहल छी, लेकिन हमरा पास तऽ कोनो सबूत नहि है। और एहिके बारे में अहाँके जानकारी है तऽ हमरा बताउ। हमरो लए एहन कोनो खास जानकारी नहीं है बौआ, लेकिन एगो बात हमरा लगैया दुनू मौगी मिल के आ बीच में ओकरा मोहरा बना के नचा रहल है, पोठिया के कुछो खेले पढ़ैले है। ए काकी, एकटा बात अहूँ जानै छियै आ हमहूँ जानै छियै कि बड़की कनिया पोठिया के लेल की की नहि केलकै, आ तकर बादो जे है से पोठिया ओहि कनिया के संगे जे अन्याय करे है, बताउ तऽ कते गलत कऽ रहल है। हम कथी कहू बौआ, अहाँ तऽ सब बात जानिते छी। देखै छी दुनू मौगी सब ओहि लफेसा में हमरा बेटा के लपेट लेलक झूठे फूटे के बात में। फेर अहाँ बेटा के एहिमे कथी कऽ देलकै? कथी कऽ देती बौआ, ठसकी कनिया दिया कहै छै बोलू हमरा छोटका बेटा जोरे फंसल, बुझली? नहि, ई चीज नहि भऽ सकै, एहि चीज के हम नहि मानि सकै छी। कनिया जे है कहियो गलत भइए नहि सके है। आ हमर अपने बेटा ओहन न है बौआ, हमरा पूरे विश्वास है हमरा अपना बेटा पर। तऽ 4 दिन लागी अलै छुट्टी लऽ के कॉलेज से। बड हित छल अहाँके नहि बुझलियै? आइ भेंट भेल ने, जब अपना पर पड़ल तऽ केना बुझाइया? ये बौआ, हम मानै छी हमरा से गलती भऽ गेलै, हम आदमी के चिन्ह न सकली, लेकिन आब हम ओहन गलती नहीं करबै। हम तो उ बिजली कनिया जोरे सब रिश्ता नाता छी तोड़ लेले, उठे बैठे सब, अब नहीं हम ओकरा जोरे बजबू कि नहीं हमरा बेसी चल। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। हम तऽ ओहि दुआरे अहाँके बोलौन छलियै जे अहाँ लग कोनो सबूत होतै, लेकिन नहीं है तऽ कोनो बात नहीं, हम तऽ केहुना कऽ कऽ सबूत इकट्ठा कैये लेब। अब से की करबै, अपन लागल रहू काम में, जाउ हम तऽ। अच्छा ठीक है, क्रिस कतऽ है? चलि गेली बौआ काल्हि। काल्हि चलि गेल कॉलेज? हाँ। ठीक है, जाउ। लू शिवा बौआ, हम जाइ छी, एहन कोनो काम लागत तऽ बजायब। ठीक है, जाउ। कोनो धरानी तऽ हमरा एकरा सबके बारेमे जानकारी लिअ पड़तै। खैर ठीक है, केहू ना हम पता कऽ लेबै, नहि कोनो बात। पोठिया बौआ, पोठिया यो बौआ। हाँ भौजी। कनिका बाहर आउ ना। हाँ भौजी, कहू ना, कथी कहै छियै? ये आउ ना, बैसू ना तऽ कहै छी। कहू ना। अते मुंह कान कैले सुखा लिअ, जबकि कनिया के चिंता होइए की? नहीं भौजी, उ पापी के बारे में तो हम सपनों में नहीं सपनाई छियै, आ ओकरे हम चिंता करब? हाँ तऽ से है, फेर बदलि न जाए। नहीं नहीं भौजी, अहाँ केहन बात बजै छियै? बौआ, एगो बात कहू, छोटकी कनिया के चेक जांच करा न दियौ। ए भौजी, ओकरा हम कथी चेक करा दे? ओकरा कहाँ कुछो होए है। ए, अहाँ तऽ बाते न बुझै छियै। पेट में जे बच्चा रहै छै ना, तऽ जांच पड़ताल करही पड़ै छै। आ पेट में बच्चा उल्टा छै कि सीधा छै, से जानकारी पावे के लागी एक्सरे उक्सरे तऽ कराबे पड़ै छै। ये भौजी, से बात है तो अभी हमारा लग पैसो नहीं है। चेक करावे में कते पैसा लगी है? ये बौआ, अहाँ पैसा के चिंता कैले करै छियै? हम छी न, जे खर्चा लगतै हम देबै, बाद में ढौआ हमरा दऽ देब। तो ठीक है भौजी, चलू ना अभी ते। अहाँ कथी करबै मरद पुरुष जाकऽ? मर्द महिला वाला काम है। हम छी न, हम जाइ छी, अहाँ घर के काम देखू न। होते भौजी, अहीं जाके एक बाजी चेक करा दियो। बोला न कनिया के, नेना जाइ छी। गुड्डिए, गुड्डिए। हाँ। एनी आओ ना। कथी भेल? जाओ तो भौजी जोरे बाजार। कैला आउ? कोन काम है से? ए कन्या, चल न हॉस्पिटल, तोरा चेक करवा दै छियो। हेते दीदी, चलू। लेन तो छोरा ले निकल। हेते लग। बौआ यौ, हमरा बहुते डर लगे, हम नहीं जाएब। भौजी, अहाँ टेंशन नहीं लू ना, हम छी नहीं। यौ बौआ, एक तऽ हम बदलामे छियै, और अहाँ जरे जेबै तऽ और झूठ फूट के हमरा बदलाम कऽ देत। हमरा जाय दू, हम जतऽ जाइ छी ततऽ। भौजी, अहाँ एगो महिला भऽ कऽ कतऽ कतऽ भटकब? चलू हमरा जोरे घरे। बौआ, अहाँ तऽ पढ़ऽ जाइ छलियै, आ हमरा अभी लऽ के अहाँ अपना घरे जेबै तऽ अहाँके मम्मी अहाँके बात नहि कहत? मायके हम समझा बुझा देबै, कथू नहि कहत, चलू हमरा जोरे। होतै, आब नहि मानब तऽ कथी करियै? अहूँ बड़ जिद्दा छी, चलू। देखी पठिया, तू जे कर रहल छी से बहुत गलत कर रहल छी। तोरा कथी बुझाओ, ई गांव समाज में कोई नहीं है, तोरा कोई कुछ कहे वाला नहीं हो। आयो भैया, तू जे हमरा कहै छो, तोहर घर वाली रीतो एना कहने तो तू अपन घर वाली के आरती देखै तो? अच्छा ठीक है, तोहर घर वाली जे गलत केने हो कि तू अपना आँख से देखने छी? हाँ, हमर भौजी देखने, वो अपन आँख से, तब ओकरा घर से हम बाहर केलिए। देख ले, बेसी नहीं बात, तोहर घर वाली जत्ता भी गेलो तू खोज के ला, आ तू अपना भौजी के बात पर नहीं रह, तोहर भौजी तोहर घर के बिगाड़ा जा रहल हो। हो भैया, तू केहन बात बजी छा? हमर भौजी ने हमर माय डाकी रहे, आ तू ओकरा बारे में एहन बात बजी छा? चुप! तोहर भौजी जे हो ने से नागिन हो, नागिन, उ सब के एक दिशा से डसतो। तू चिन्हे कहाँ छी ओकरा? आयो भैया, हम तोरा घर के मेटर में पड़ जाय छियो से तू अभी हमरा घर के मेटर में पड़ आय, हम बिसरि जब तू हमर भैया छा। हाँ बिसरि जो, जहिया धिया पुता नहीं हो तहिया केना सिहर सिहर के हमरा लभी, ओ भैया एना होइया ओना होइया। अखनी तू हमरा शान पति देखबे छे रे? तोरा पास कोनो प्रूफ हो से हमर भौजी ओना करिए कि तूहे हमरा घर में झगड़ा लगबी छ? तू प्रूफ खोज छी, हमरा पास है प्रूफ। जै समय में तोहर छोटकी कनिया के पेट में जे बच्चा रहो, दवाई के खियो न रहो, हॉस्पिटल हम ही न लके गेल रहियो, आ हॉस्पिटल से ओ कनिया के लके एलही त तू ही ने एड़े मुँह के धुने रही। वह बिजली कनिया हमरा गेल रहे पंचायती करबे ला, त हम नहीं केने रहिए ना। सबूत है हमरा पास, तब हम तोरा कहै छियौ, हम दावा के साथ कहै छियौ तोरा। ओ भैया, बीतल बात छोड़ा, छोट मोट झगड़ा तो सबके घर में होई ने, तोरा घर में नहीं होया? ए मूर्ख, अभियो तोरा हम कहि रहल छियौ कि आँखि पर जे पट्टी बान्हल हो से पट्टी के खोल आ नजर खोल के देखी कथी सही है और कथी गलत है। ए भैया, जे गलत छले ने ओकरा तो हम घर से निकाल देलिए, आप कथी है? गलती तो ओहि कनिए के है, जे हम ओकरा समझौने रहितियै, आइ जे हमर बात मानने रहते तऽ ई दिन देखऽ नहि पड़तै। तोरा सन सन पापी के लेल ओ अपन जिंदगी बर्बाद कर लेलकै, से तोरा पता हो? ओ भैया, पापी ऊ छले, हम नहीं छलिए। एगो बात आरो कह दै छियो, तू हमरा पर एना नहीं बाजा। ठीक है, अखन तू हमर बात नहीं मान छी, तोरा सबूत चाही ने, आ जहिया हम सबूत आनि के देबो तहिया तोरा आँखि से जे लोर गिरतौ उ पोछे वाला कोई नहीं मिलतौ। ए बेसी तू हमरा पर नहीं बाजा, जे काम हो ने से काम करेगा। ते पूछेगा हमरा तभी से अया बैठा के भाषण दे अब। ठीक है, अखन हम जा रहल छी। त जान, हम का रोकने छियो तोरा? सही कहे, वास्तव में ई पागल छले, अभी तो बुझाई पागले है। कहता हमर भौजी हमरा सबके बारे में कते बढ़िया सोची, ओकरा बारे में ई केना उल्टा बजी छले। आइ भैया नहीं रहते रहे तो एकर मुंह कान हम फोड़ दीती। छोड़ दै छी एहि लागी ती भैया हब। ए कनिया। हाँ, कथी भेल चाची, कहू ना। कहलियो हाँ, दुनू दियादनी जर होके कतऽ जाइ छ? हम दुनू दियादनी कतौ जाइ छियै तऽ अहाँके टोकनाइ जरूरी है की? एना कैला बजै छ कनिया? कोन सा खराब बात पूछ देलियो? निमने बात तऽ कहलियो हँ। ये चाची, हम दुनू के हॉस्पिटल जाइ छियै। गई अलगी, तोरा कहनाइ जरूरी रहो बुढ़िया का नंगरी का। आ कहि देलियो तऽ कथी भऽ गेलै? चुप। केकरो तबियत खराब हो से हॉस्पिटल जाइ छ? हँ। ये चाची, अहूँ ना बड़ खोदिया खोदिया पूछैत रहै छियै। जाइ छियै एकरा चेकअप कराबै के लागी हॉस्पिटल। कनिया एगो बात कहियो, आखिर एगो औरते के दुख औरत बुझी छी, कैला ओहि बेचारी के ओना भटकबे छो? खोज खाज के लिए एथो तऽ नहि होइतै? आइये अहाँके बड़ करेजा फाटैया, अहाँके पुतोह होत लाबलू खोज कऽ। देखा कनिया, जेहे मुंह में आबै छौ सेहे नहि बाजा। हम नहि कुछो कहै छी एकर मतलब ई नहि हो कि तू कुछो बाजबा। हमरा कोनो पुतोह नहि होय, सब ओकरा घर में पुतोह बना के लाओ। आ उ तोरा घर के आदमी हो कि हमरा घर के आदमी है? ए कहि देली तऽ अहाँके बड़ दिक्क लागि गेल ग। आ बेटा जखनी हाथ में हाथ धऽ कऽ भरि चोरी घुमैत रहैया तखनी बेटा के समझावल हटट डटट नहि होइया? कैला हमर बेटा देख के तोरा सबके फोका उठी छौ? आयल छले 2-4 दिन के लागी हमर बेटा, गेले फेर पढ़े के लागी कि धैले गाँवे में। हाँ तऽ से हे, उ बजनिया बहुते चालू पुर्जा आदमी छै, कहियो घर में आबि के नहि बैस जाय अहाँके। हम जानी छी अच्छा तरीका से कि के केहन आदमी ही कनिया, बुझला कि ना? आ उल्टे तू ओकरे चालू पुर्जा कहै छौ। हे ओकरा सन के इंसान तऽ भेटनाइ मुश्किल है, तते मन के सफाई बेचारी। ये दीदी, केकरा से गप करऽ लगले? चलू ना, अपना सबके लेट होत हॉस्पिटल जाय में। हाँ चलो, जाओ अहाँ अपन काम करो। बाप रे बाप, मुँह जे होइ छी दुनू दियादनी के, भगवानो न निमने आदमी खाली दुख कष्ट लिखले है। My my छे, कतऽ गेली my? घर द्वार लागल है। यौ बौआ यौ, हमरा अभी तो डर लगा, अभी तो हमरा जाय दू। भौजी, कैला अहाँ टेंशन लै छी? हम छी नहि। नहीं बौआ, हम अभी डर, हमरा बड़ा डर लागि रहल। हम की देख रहल छी? अरे क्रिस, ई कनिया अपना घरे कथी करी रे? गे my, पहिने तू शांत हो, हम सब बात कहै छियौ। रे कथी हम शांत हो? सही में तोरा दुनू के चक्कर चले हुआ पाव नाक कान कटा देलक हम। ये काकी, अहाँ जेहन सोचै छियै ने ओहन कुछो नहि है। हम तऽ एबो नहि करै छलियै, क्रिस हमरा जबरदस्ती लौलकै। हाय रे बेटा, तू तऽ घर से विदा भेले कि पढ़े जाइ छी कॉलेज में, आ ई तू कथी कऽ के चलि अइले? रे बेटा, तू हमर क्रिया खा के कहै त कि हम कोनो बात नहीं, माय के क्रिया खाइ छी। तोहो क्रिया खा के कहै छु, एहन कोनो बात न है। सचो बजै छी बेटा रे? हाँ चाची, सच्ची कहैया, हमरा था छलै कि इहे बात रहे तऽ ओहि कारण से हम एबो नहि करै छलियै। कनिया, तो तू बौआ के कतऽ भेटलो? कतऽ जर भेलो से तोरा लगे घरे चलि अलैया? ये चाची, हमरा घर से हमर घर वाला निकालि देलक, ओहि कारण से हमरा कोनो रास्ता नहि सुझाल तऽ हम मरे जाइ छली। तऽ उहे टाइम में क्रिस पढ़े जाइ छलै तऽ हमरा ई एतऽ लौलक। हाँ my, भाभी कहियौ जे सब सही बात है। रे बेटा, कथी कहियौ, के समाज सब तऽ केना दुनी करे है। तैयो कोनो बात नहीं, केकरो जान से बढ़ के कुछो नहीं। कनिया, तोरा घर के लोग सब तोरा दिया हमरा बउआ दिया बड़ा उल्टा सीधा बात सब बजै छलै, ओही से हमरा मन में गलत चीज सब ठकी छल। लेकिन आब ओहन नहीं होती कनिया। तोरा मन में जो दुख लगलो ओहिके लागी हम माफी मांगे छियो। नहीं चाची, ठीक है, कोनो बात नहीं ना, एते कोई कहे तो सही जबै, आ अहाँ कहबै तऽ सही में कथी है? नहीं कनिया नहीं, मन में दुख नहीं करा। हम आब ऐसन कुछो नहीं कहबे, नहीं सोचे छे, हमरा मन सब साफ भ गेलै। कनिया, तू कनिको चिंता नहीं करा। हे तू कते खा लेबा हमर अन्न? आय तू निमन से जते दिन चाहे छ ना ओते दिन हमरा घर में रहा। बेटा, आइ तू पहली बार जिंदगी में एते बढ़िया काम कैले, केकरो जान बचा के। हमरा तोरा पर गर्व है। चाची, हमरा अहाँ एहन समय में साथ दै छी, ई एहसान हम अहाँके कहियो नहि भूलब। हे कनिया, ई सब छोड़ा, चल आ देख उगला, चल भूख तो लागल, अब खा ले। हँ यौ सर, जानै छियै जे बिना सबूतके किछु नहि होइ छै। तऽ ठीक है, अहाँके सबूत चाही ने, सबूत हम दऽ रहल छी, लेकिन अहाँके जल्दिए गिरफ्तार करऽ पड़त। हँ सर, एकटा गप याद राखब, गिरफ्तारी केलाके बाद फेर पैसा तैसा पर नहि चलि जायब। अगर पैसा लेलाके बाद जे छै काम खराब केलियै या ओकरा पक्षमे काम केलियै तऽ हमरा चिन्ह लिअ, हम अपने बहुत खराब आदमी छी। आ एगो चीज बताउ तऽ सर हमरा, एगो महिला भऽ कऽ दोसर महिला के साथ जे अत्याचार कर रहल है, ई कतऽ के नियम है? ई नियम की ठीक है? हमरा हिसाब से तऽ बहुत गलत कर रहल है ओकरा साथ। अयौ सर, सुनू हमर गप सुनू। समाज के बारे में जे अहाँ कहि रहल छियै तऽ समाज सब कुछ कऽ कऽ थाकि गेलै। समाज भूते कुछ नहीं होयवला है। समाज ओकरा से हारि मानलै, ओकरा कुछो करतै तऽ कानूने करतै। तैँ के लऽ कऽ हम अहाँके कहि रहल छी जे एहिपर जतेक जल्दी होय ततेक जल्दी ओकरा गिरफ्तारी करू। हँ सर, हमर गप सुनू, फोनपर कतेक बात करू, एना करू ने, हम बाजार तरफ आबै छी ने, अहाँसँ हम भेँट कऽ जे है ने भेँटेके बात करै छी। हँ सर, हेतै हेतै, ठीक छै, रखै छी सर। हँ, प्रणाम। आब जते उड़े है ने बिजली कनिया, जते कूदे है ने, सब एकर उड़नाइ हम निकालि देबै। एहि बेर बुझाइ कि केकरा संगे हमरा फेला पड़ल है। कहलियै यै दीदी, कते बढ़िया टेम्पू पकड़ि कऽ मेन रोड से चलती तऽ कथी चौरिया बाते हमरा लऽ कऽ जाइ छियै? ओहि दऽ कऽ जेती तऽ बेसी टाइम लागि जतियो, ताहि खातिर सीधा रास्ता दऽ कऽ एली। दीदी यै, डॉक्टर कथी कहला बच्चा दिया केना है, लड़का है कि लड़की, कहू ना। कथी कहियो सौतीन जनमल के है तकरा पेट में बेटा। दीदी कैला मन उदास कर लेलियै, कोनो दिक्कत? हे कनिया, केना के कहियो, हमरा बड़ टेंशन होइ छ। तोहर बच्चा पेट में उल्टा छ, हमरा बुझाइ छ शायदे बचतौ। से बात दीदी यै, आब केना हेतै कहू ना अहाँ? केना हेतै, आब भगवान के हाथ में छ, ओ बचाबऽ चाहतै तऽ बचा लेतौ, नहि तऽ की करबह। दीदी अहाँ तेहन बात कहि देलियै कि हमरा एको डेग नहि चलाइयो। इह, तोरा एको डेग चलाइ नहि हो, हमरा तऽ मन जरैया जे तोरा यही जे मारि दी। ए कनिया, आब कथी करबह, अपना हाथमे छै जे बदलि देबै। ये दीदी अब हमरा मन नहीं करे घरे जाए के। दीदी अब हम घरे कुल ना जा जाओ, हमरा तो कुछो समझ में नहीं आवे। एना करे छी दीदी, हम कतौ चलि जाइ छी, हमरा नहीं मन करे घरे जाए के। गई छोटकी, बता भ गेली, घर नहीं जेबी तऽ कतऽ जेबी? चल न, जे होय के होते से होते, चल। ए तो के अपना ले लिए कहै छली ती हमर बेटा एहन नहीं हबा। रे पोठिया बौआ, कैला जे है से है बजी छे, अभी तो कहै छियो बौआ मन के भरम हटा ले, ई तोरे घर वाली जे है से है नहीं बोल। हमर घर बारी रहितै तऽ हमरा घरे रहिती नै, तोरा घरे तऽ नहीं रहितौ। रे तू ओहि बेचारी के घर से निकाल देलही तब तो उ हमरा घरे है, हम जे अपना घरे न लेतियै तो रोने बने भटकते, आ उ तो बात छोड़ दे, ई तो जान देवे पड़ल हो तुलल। गे काकी, एकरा सन सन पापी के नै एहि धरती पर जिनायो बेकार है। यौ एना केना बोलै छी अहाँ? अभी तो तऽ हमरा पर कनि विश्वास करू। आँय, हम गलत नहीं छी, अहाँके कते कहू। गे कैला झूठ बजी छै, हम तो अपना आँख से देखने छियो कि एकर बेटा के हाथ पकड़ के चोरी में घूमी छले तू। यौ पहिले अहाँ एगो बात कहू तऽ, हमरा अहाँ कतऽ देखले हाथ में हाथ जोड़ के ओकरा जरे जाइत? गे भौजी हमरा देखे नहीं वो अपना मोबाइल में, तू एकर बेटा के गर्दन पर हाथ धऽ के घूमित रही। रे बौआ तू जे मोबाइल में देखली ना उ बात एकदम सही है, लेकिन ओकर पछाड़ी के सच्चाई जाने छी कथी है? तोहर कनिया बेहोश होके रहो खेत में गिर पड़ल तो हमर बौआ उठा के ल जाइत रहे तोरा घरे पहुंचाबे। ए अपन बेटा के बात हो त कैला ने झापबे, त की हमर भौजी आंख से देखने त हमर भौजी झूठ बाजी है। ये भौजी अपना घर के बर्बाद करे पर लागल है, अहाँ बात नहीं समझे छिए। गे उ कथी बर्बाद कर दे, बर्बाद तो तू हमरा कह देले, केहन निकलले तू चरित्रहीन। रे बौआ हम जेठ होके कह रहल छौ बौआ, कॉल जोड़ के तोरा से हमर बात माना न तो विनाश हो जतौ तोरा घर के। तोहर भौजाई एक नंबर के डाइन हो, खा जतौ के आ नहि करऽ के ने से हम बुझै छियै। आ एकरा हमहूँ देखै छियौ ने, तू कते दिन एकरा घरमे रखै छै, कते दिन एकरा बैठा के तू खियबी छै, से हमहूँ देखबै ने। कते गुमान में देखै छियै माय, अभियो तक ई हमरा पर विश्वास नहि करे। कनिया, तू कथी लागी ओते टेंशन करी छै? आय एक दिन ओकर आँख के पट्टी जरूर खुलती, तू देख लियो। चल अभी तऽ ओते नहि काना। भौजी, कथी भेल ये? बाजू न, दुनू कोई केले ने मनुआ के बैठल छियै? जी ओ कैला कनी है? कथी भेल ये? सब कुछ ठीक है कि नहीं? बौआ, जुलूम भऽ गेल, अनर्थ भऽ गेल। पेटमक बच्चा उल्टा यऽ, नहि जीव सकत। भौजी, डॉक्टर दवाई नहीं देलकी है? बौआ ठीक नहीं हो सकी है? नहीं बौआ, डॉक्टर कहलकै बच्चा के बहुते दिन भऽ गेलै, दवाई दारू से नहीं ठीक होत, सफाइये करबऽ पड़त। भगवान, एमे हमर बच्चा के कोन कसूर हो से मुंह देख से पहले तू छीन लेला। बौआ, भगवान के वएह मंजूर छै तऽ अहाँ हम कथी कर सकबै? संतोष तऽ अहाँके बनिए पड़त ने। अपना हाथमे छै, घुरा के लाबि लेबै। भौजी, हम ई सोची छलियै कि हमरा ऊपर से बाज के कलंक हटि गेलै, लेकिन हम केकर कथी बिगाड़ने छलियै से खाली हमरे साथ एना होई? बौआ, अहाँके नसीब में नहीं लिखल छै तऽ की करबै? संतोष तऽ मानही पड़त ने। बौआ, अही मरद भऽ कऽ कानबै तऽ कनिया के बोल भरोस के देत? दिल पर पत्थर राखू, कनिया के चुप करू। चुप, नहीं का, चुप का, कुछो नहीं भेलै, चुप, नहीं का। बाबा, पैसा के जुगाड़ लगाओ, एकरा हॉस्पिटल लए के जाय पड़त, सफैया कराब। होते भौजी, हम पैसा के जुगाड़ लगबै छी। चुप ना, नहीं का, नहीं का, चुप। हम आबै छी। चुप ना, का कुछो भेलै? पाऊ, आब न हमरा रास्ता के कांटा सब हटलै आ ओकरा बच्चा के जे दुनिया में हम आबऽ देतियै तऽ हमरा सब फाट लेबे करती। आब के लेतै फाट? नहि बच्चा अयतै, नहि फाट लेतै। आ ओ बचनी हमरा रास्ता से क्लियरे भऽ गेलै। आब ऐसो आराम के जिंदगी जियो। कनिया, कनिया, की भेलो? मन उन खराब हो? देखियौ ने चाची, उल्टी होइ है। कनिया। हाँ चाची। उल्टी होई हो? हाँ, देखियौ ने अचानक। आई है, मन बिचलाई हो? हाँ माय। हाँ चाची, मन घूमे और चक्रो सब आवे है। हे कनिया, बड़ा खुशी के बात है। तब कहै छी कि भगवान तोहर पुकार सुनि लेलको। कनिया, तू जे एते दुख कष्ट कटै छ, भगवान ओहि के इंसाफ कैलको तोरा। कनिया, बड खुशी के बात है, तू माय बने वाला छ। आब तोरो बच्चा होतो। हम माय बने वाला छियै चाची? ओ कनिया, भगवान। चाची, हम कोई सपनों में नहीं सोचने छलिए कि हम माय बनबे। हे कनिया, कभी कभी आदमी जे बात नहियो सोचले रहे छै ना, उहो बात भ जाइ है। आया चाची, अब हमरा मुड़ी पर से बांस के कलंक हट जेते ना? अब हमरा वो अपना लेते ना? हाँ कनिया, तू सही पर छह त केना ना अपनाते? ओकरा अपना भी पड़तै। ओकर जन्मली तो अपना जन्मल के नहीं रखतै। कनिया, आब नहीं काना, तू जा घरे। ई बात हम तोरा घरे पुगा के अबै छी। तोहर घर वाला त खुशी से गदगद भ जेतै। जा। भगवान तोर लाख लाख धन्यवाद बेचारी के दुख कष्ट हट लेलहो। कथी भेल एना केना रास्ता पेरा रोकैत रहै छी अहाँ? तोरी खुशी के बात ही कनिया, तोरे घरे जाय छली लेकिन भले तू भेट गेला रास्ता में। खुशी? ये कथी भेल, कथी के खुशी? हे कनिया, तब कहे है कि ऊपर वाला के घर में देर है अंधेर नहीं, तोरे दियादनी ठसकी कनिया के पेट में बउआ है। ए चाची, अहाँ के दिमाग काम करे ला छोड़ देनिया की? अते दिन से बजनिया के बच्चे न रहले, आब गर्भवती भ गेले कहाँ दुन। हे कनिया, हम सही बात कहै छियो, विश्वास करा ना, कनिया के पेट में बच्चा है, अभी तो लाइब लो घरे। ए हो त अहाँ बेटा के खून आ उ पाप के पोटली हमरा देबर के कपार पर बान्ह चाहै छियै, बड़ दिमाग लगबै चाहू ये। ये ना काला बजी जा कनिया, हे पोठिए के बच्चा हम तोरा कहै छियो। ओते सफाई हमरा लग नहि दियौ अहाँ, चुपचाप रहू कहि देलियै। देखा एना बात ना बाजा कनिया, हम ओकरा घर में रखली, ओकरा मदद कैली त की हमर बेटा के बच्चा भ जेतै ओकरा पेट में? ये अते दिन से पोठी आयल रहे त कहाँ बच्चा भेल? अहाँ के बेटा ला जाइते माथा गर्भवती भ गेलै, सिखाबै छै खेल। कनिया तोहो एगो औरत छा, एगो औरत भ के दोसर औरत पे यहाँ लाल छन्ना लगाबो कि तोरा मन में ममता नाम के चीज नहीं हो? हमरा नहीं छै दिल में ममता, अहें के बड़ ममता या त पोता पोती के खेलाब राखू ना, केना दोसर कपार पर बान्ह चाहै छी? हे तोरा जैसा निसंख आदमी से त बाते करना बेकार है। जेकर बच्चा है ना जाय छी तकरा लगिन, देखियो केना ना लाती पोटिया कनिया के अपना घरे। ये जाओ ना, देखै छी दोसर का पाप हमरा घर में केना ल के आबै है। हे भगवान, एगो समस्या से छुटकारा पाबै छियै तो दोसर समस्या आबि के खड़ा भ जाय है, लेकिन नहीं कोनो बात बिजली, एकरो हम नहीं सफल होबऽ देबै। ई अइला कैला एते उदास बैठल है, कथी भेलै एकरा? आइयो कैला एते उदास बैठल छियै? हम कथू ला बैठल छियै ओइसे तोरा कोन मतलब हो? तू हमर के छे? यौ ओते कैला पिताइ छी, आबो तो पित्त ठंडा करू। तोहर तोहर तो मुंह देख के मन नहीं करियो। तोरा के कल कोई आबे के लागी गेले कि नहीं ऐसे तू? एगो बात कहो, बहुत ही खुशी के बात है, हम माई बने वाली छी और अहाँ बाबू। कथी कली? हम बाप बने वाला छियै? आइ गे केकर ने केकर खून के तू हमरा बाप बनबी छे? यौ हम अहाँ के क्रिया खा के कहै छी, ई दोसर केकरो ने अहें के संतान हबे। तू नहीं कहियो नहीं भ सकी, तोरा तो डॉक्टरे कहने न हो रे कि तू कहियो नहीं माई बन सकबी। यौ से बात तो हमरो नहीं था, लेकिन हमरा अचानक था भेलै कि तब न हम अहाँ के कहै छी। हम बुझी छी कि तोरा पेट में केकर बच्चा हो, उ नेंगरी बुढ़िया के बेटा के नहीं आय तो उ तू हमरा केना कपार में साथ चाहे छी गे? यौ हम अहाँ के गोर लागि के कहै छी कि अहें के बच्चा हवे, आ जे अहाँ सोचि रहल छी कि ओकर बच्चा है, हमरा तो उनमें कुछो नहीं चले है। अगर अहाँ के विश्वास नहीं होया तो चलू अहाँ डॉक्टर लग टेस्ट करवा लू। हाँ वो तोरा ल जबो कोनो भी हालत में नहीं, जेकरा घर में छे ना ओकरे कहिए। आ एगो बात आरो सुन ले, हमरा नहीं तोरा से कोनो मतलब ना हो। सुनू ना हमर बात। यौ हे भगवान, अब तो हम माइयो बने वाली छियै और तैयो ने एकरा विश्वास होय है। हम चाची के घर में कते दिन रहबे बच्चा ल के, हमरा तो कुछो नहीं समझ में आवे है, कथी करू नहीं करू। पोठियो के घर में नहीं देखे छियै, पोठिया गेल है कतऽ? कहूँ नंगरी बुढ़िया ने पोठिया के सिखा पढ़ा दे, नंगरी बुढ़िया के बात में पोठिया चलि जेतै तऽ सबटा केला पर पानि फेरा जेतै। कुछो नहीं समझ में आबै। बौआ। हाँ भौजी। सुनो, कतऽ गेल छलियै? अंगना घर में नहीं रहियै अहाँ। भौजी चौरी में चलि गेल छलियै, कहीं का टेंशन हवा घरू बैठ के कथी करतियै, ओहि दुआरे घूमऽ चलि गेलियै चौरी दिस। घूमि कऽ आबै वाला चीज है जे घूमि कऽ चलि जेतै, टेंशन नहीं करू। कहली बौआ एगो बात अहाँ बुझलियै? कथी भौजी? अहीं के जे एगो या घिनौनिया कहाँ दुनू ओकरा पेट में बच्चा है के कर कहाँ आ उ नंगरी बुढ़िया चाहे छै उ पाप के पोटरी अहाँ के कपार पर बांधे ला बउआ। भौजी उ सपना नहीं ओकर कभियो पूरा नहीं होई देबे। वो हमरो छलिए भेटल तो ओकरा दांत पीट के हम भगा देलिए। हाँ तो से है, ओकरा सबके बात में नहीं पड़ब। उ सब तो चाहते छे कहिनो तो ओकरा घर में आबि के बैसा दी। नहीं नहीं भौजी ई बात हम कहियो नहीं होई देबे, ओकरा तो हम घर में कहियो नहीं लेबे। से है, ध्यान राखब। चलू ना लेट होई छे, हॉस्पिटल नहीं जेबै? हाँ भौजी जाय पड़ते हॉस्पिटल। जाओ कहिया कहियो तैयार भ के निकले के लागी। आ पैसा कौड़ी ओरिया के रखने छी कि नहीं? हाँ भौजी रखने छी पैसा कौड़ी। आ होते लू हमहूँ कपड़ा सब ल लै छी। होते। बौआ। हाँ भौजी। कहलिए डॉक्टर ला लेट होत त रात में रह पड़त हॉस्पिटले में। भौजी चलू ना अब रह पड़ती तो की भ गेलै? आय बौआ ओढ़े वाला सामान सब कहाँ ले लिए? ब्लैंकेट उलैंकेट ल लेती तो ठीक रहती है ना? भौजी चलू ना एकरो मामा के घर नहीं ओतई जे सामान के जरूरी पड़ते ना हम आन लेबे। सुनू ना ई बात केकरो नहीं कहब जे बच्चा नुकसान करबाबे जाय छै अपना सब। होते भौजी हम केकरो नहीं कहबे, चलू ना पहिने। चलू तो। ए, रुक, कतऽ तू सब? हम सब अपन काम से जाय छी, अहाँ के रास्ता घेरे छियै? अपन काम करऽ जा रहल छी, तू सब की करऽ जा रहल छी, कतऽ जा रहल छी, खूब निमन जगह हमरा पता है। हो भैया तू कैला हमरा घर परिवार के बीच में परीक्षा, हम तोरा कह गेल छलियो कि सीधे तू चलि अबी छा कोनो चीज में। ए, बेसी बुझै छियै तू सब कतऽ जा रहल छी से हमरा अच्छी तरह से मालूम है। यो सर अहाँ के कथी मालूम यो? अहाँ काल्हि हमरा सबके रास्ता रोक लिए, की भेल? ए तू चुप, एगो शरीफ आदमी के झांसा में राखि कऽ तू ओकर तो बच्चा नुकसान कराबऽ लए जाइ छी। यो सर अहाँ के के कथी कहलक? झूठे फूसे वाला बात कैले बजै छियै? एकरा खराबी हेतौ ने डॉक्टर लग लऽ कऽ जाइ छियै। ए कनिया तू ओते झूठ फूस नहीं बाजऽ, ओते झूठ नहीं बजबह तैयो चलते, तोहर सारा सबूत सारा करतूत के सबूत हमरा पास है। भैया तू सब कथी सबूत सबूत करी छ, हमरा तो कुछो समझ में नहीं अभी है। रे मूर्ख तोरा कुछ पता नहीं हो, तोहर बच्चा के पेट में कोई खराबी नहीं हो। ई डाइन डॉक्टर से मिल कऽ डॉक्टर के मिला कऽ आ तोहर बच्चा के नुकसान करबा जा रहल हो। नहीं विश्वास हो तो सर से पूछी कि दोनों आदमी गेल छलियै डॉक्टर लग आ डॉक्टर सारा जानकारी हमरा सबके दऽ देने है। माइक माय एहि दुनू के सबटा सच पता लागि गेलै, आब हमरा की होतै से नहि जानि। भौजी कथी भैया सही बात बोल रहा है? ऐ ई सही बात है? नहीं नहीं बौआ ई झूठ बाजि रहल है, हम अहाँ से कोनो चीज छुपा सकै छी? ए, हम सब झूठ बाजि रहल छियै। सर लाउ तो मोबाइल। लिए। देख रे मूर्ख, देख देख एहिमे सारा सबूत है। कहियो संतान के आँखि देखही न देबै, नहि संतान रहतै नहि संपत्ति ओकरा सबके होतै। भेलौ आब विश्वास, दिमाग खुललौ? ओतबे नहि तोहर जेठकी के जे घर से निकाल छी ओहो में एकरे चाल हो, झूठ के कलंक लगा कऽ तोरा ऐसे दिमाग में कीड़ा भरि कऽ ओकरा घर से निकलबो न हो, तेहन जाइन हो। भौजी हम अहाँके कथी बिगाड़ने छलियै से हमर जिंदगी अहाँ तहस नहस कऽ देली। हम अहाँके तऽ बड़की दीदी मानै छली, लेकिन कैला दीदी अहाँ एना केलियै, पीठ पीछे छोरा भोकलियै। बौआ हम गोर लगै छी, पैर पकड़ै छी अहाँके, हमरा माफ कऽ दियौ। अहाँके धन संपत्ति के लोभ में आबि कऽ एते बड़का कदम उठा लेली हम, गलती भऽ गेलै बाबा, माफ कऽ दियौ। भौजी अहाँ तऽ हमर जिंदगी तबाह कऽ देलियै आ ओ अहाँके माफ कऽ दू। नहीं अहाँ तऽ माफी लायक आदमी नहीं छी, हम अहाँके कहियो नहीं आब माफ करब। बौआ एक बेर माफ कऽ दू, हम अहाँ से जेठ छी कि अहाँ हमरा माफ नहीं कऽ सकै छी। आइ के बाद अहाँके घर परिवार के बारे में कहियो बुरा नहीं सोचब बाबा, अहाँ जेहने कहबै रहऽ के लागे ओहने रह, माफ कऽ दू बाबा, गलती भऽ गेलै। सर अहाँ कथी करै छी, एकरा लऽ जाउ ने, एकरा कड़ी से कड़ी सजा मिलऽ के चाही। बाजी हम गलती केली, हम पछताए छी, हमरा माफ कऽ दू बाजी, आइके बाद हम एहन गलती नहीं करबै। हम लोभ में आबि कऽ एते बड़का कदम उठा लेली भाईजी, गलती एगो नहीं केने छ, एगो गलती अगर करे तकरा माफ कयल चाही, लेकिन तू तऽ कते गलती केने छ। हमरा पागल बनबै में तोरे हाथ, तू हमरा पागल बनौने रह, पोठिया के ऊपर जे से गुंडा से हमला करबने रह, हां ओई जेठकी कन्या के बाजनी के ताना मारने रह। सबटा गलती हम स्वीकारे छी भाईजी, एक बेर मौका दू हमरा। समाज में छोड़ने केकरा छ सर? एकरा ल जाओ आ कानून के सबसे बड़ा सजा होई, कड़ी से कड़ी सजा जान के मिलत चाही। लिअ, हम तऽ सबटा बात बुझि गेली, अहाँ सबके कोनो गलती नहि है, अहाँ सब जाउ, हम गाड़ी बोला रहल छी है ने, आ गाड़ी अबै है तऽ हुनका लऽ कऽ जाइ। ठीक, चल पथिया घरे।